आइ जे है से अपना कनिया के विशेष अनुरोध पर चलि पड़ल छी कनि खेत पथार देखऽ के लेल आ चलि पड़ल छी भिंडी खेत के ओर। चलू देखै छी केना की है भिंडी के हाल। ओना खेती बाड़ी सबके जिम्मेदारी जे है से हम अपन गृह मंत्री के दऽ देने छियै। एनहर अहाँ सब बुझिते छियै हम किछु वीडियो तीडियो बनेली आ एगो छोट छिन दोकान है तऽ ओहिपर गेली। ओना आइ विशेष अनुरोध पर आबऽ पड़ल खेतमे आ जब बात नहि मानबै बेसी तऽ बुझिते छी खेनाइ पिनाइके तऽ जिम्मेवारी एकरे हाथमे रहै, ओहो बन्द भऽ जायत। तऽ आइ विशेष अनुरोध पर आबऽ पड़ल खेतमे। देखै छी भिंडी सब तऽ बड़ी नीक जनमलै। आन बेर जे है से शिकायत रहै छलैए कि साग पात बेसी जनमि गेलै आ भिंडी जे है से कम जनमलै, लेकिन देखै छियै एहि बेर देखै छी तऽ भिंडी कते नीक जनमलै। भिंडी तऽ कते नीक जनमलै। भिंडी तऽ जनमि गेल, साग कहाँ जनमल? साग तऽ जनमबे नहि केलै एकोटा। देखै छी साग तऽ जनमैतै तऽ कनि हाटो बाजार करिती आ कनि खेबो पीबो करिती, सागे नहि जनमल एकोटा। देखै छी कने बोरा जनमल एकटा, तऽ केना हेतै? देख लियौ साग पात आन बेर बेसी जनमि जाइ छलैए, भिंडी कम जनबै छलैए, तहूके शिकायत होइ छलै। एहि बेर साग पात नहि जनमलै तऽ तहूके शिकायत होइ। स्थिति चाहे जेहन होइ आ चाहे जे भऽ जाय, जनी जातिके शिकायत नहि दूर हैत। बोरा गाछ नहि जनमल ने? अहाँ कहैत रहियै ताहि दोकानमे लेती तऽ बढ़िआँ बिया देती बोराके। आ भिंडी केना बढ़िआँ भऽ गेलै? बढ़िआँ दोकानमे नहि लेलियै, लेकिन वएह दोकानमे भिंडी बिया लेलियै, ओ तऽ बढ़िआँ अइ, तऽ ओहिमे नहि ठकलक। आ भिंडी गाछ बढ़िआँ जनमल ताहिमे कहि रहल अइ कि जे हम खोभलियै नहि ढङ्गसँ ताहि दुआरे जनमि गेलै। आ बोरा नहि जनमलै तऽ ओहिमे जे है से कहि रहल अइ कि अहाँके बिया नहि कीन कऽ लायल भेल, अहाँ ठका गेली, ताहि दुआरे जे है से नहि जनमलै। आनी बात किछो होइ, घुमा फिरा कऽ जीत एकरे सबके हैत। ओना बाध वनमे जे है गहूँम सबके एहिबेर मौसरी सबके स्थिति सब ठीके है, अहाँ देख सकै छियै। वर्षा नहि भेल, ओना सगतेर वर्षा भेलैए, लेकिन अपना एन्हर आब अहाँ सब दिसन भेल नहि भेल से कमेंट कऽ के बतायब। लेकिन लेकिन बात करी तऽ बहुत लम्बा समयसँ एहिबेर अखाड़ोमे वर्षा कम भेल आ ओहिके बादो अखन तक जे से वर्षा नहि भेल, लेकिन ओहिके बादो जे से ओना मौसरी गहूँम सब बादमे ठीके ठाक है। आ हम आयल छलियै विशेष अनुरोध पर अपन भिंडी देखऽ के लेल। आ भिंडियोमे अखन तक के जनमेशन तऽ ठीक ठाक है, जनमल ठीक है। आब अगाड़ी देखियौ ओहिके बादो कएटा बेमारी होइ छै तऽ केना की होइए आ केना फड़ैए। गाछ उछ तऽ ठीक ठाक बुझा रहल है, किछु दिनके बाद पटाबऽ पड़त। आ एहिबेर लागि रहल है कि जे जुड़ शीतलसँ पहिले फड़नाइ चालू भऽ जायत। ओना जुड़ शीतलके आसपास सब बेर फड़नाइ चालू भऽ जाइए।